भैया आइ हो 3 बजे है भरदुतिया के दिन ओहिना रहबै हा बाट तकिते तकिते जमे काम कऽ लेलियै मन छपच होइया जाउ नहिरा कि नहि जाउ अबियो तोरा कथू होइ छौ आ बौआ सब एलैया भतीजी एलैया फूल नहि एलैया अखने तऽ ठीक है हम अबै छियौ गेटमे ताला ताला मारि कऽ बैग ओरियने छी आ फेन कहलियै जे भैयाके फोन कऽ दै छियै देख भरदुतिया पबनी ओहिना ने भाय बहिन बिना थोड़बे लोक मनबै है ठीक है कोनो बात नहि तो वही रह हम अबै छी ओतै ला गे कतऽ गेलही गै गे चार हो पसरा लऽ जाइए हम जाइ छी नैहरा करो बकरी चरतो तऽ हमर दोख नहि हम नहि आब रहबो भागीदार नहि छियौ चाउरके जाइ छियै भाय फोन केलकै या तऽ कथी करू जाइ छियै घर दुआर सब लगा देलियै या आ बहुते दिन पर साल भरि पर अबै है भरदुतिया पाबनि तऽ भाय बहिनके पाबनि है तऽ नहि जेबै लोक सब जमे कुछो काम कऽ लेलियै बाट तक ने सब साल हमर भाय अबै छलैया अपने आ अखनी हमर भतीजीके बियाह दान जहियासँ भेलै तहियासँ हमर भैया ओझरा गेलै ओझरा गेलै ओहिने आ बहिनके बिसरि गेलै आ भैया हो बहिनीके बिसरि गेला भरदुतिया कोना मनेबै हो भैया हो बहिनीके बिसरि गेला भरदुतिया कोना मनेबै हो आय अपना घरमे काज कऽ कऽ सब साल आयब भैया भरदुतिया मनाबै हे अपना भैया घरे जायबै भरदुतिया मनाबै हे जाइ छै अहिना गीत सब गबिते आ भाय लग पहुँच जेबै। अभी औते फोन केलकै एक जुगिया। बाबू कथी हमर भाई तो आबि के नोतपुर के चलो गेले आ यहाँ के नहीं बहिन आयल हबा नहीं कोई अबै हे आधा पेड़ा में चलि आयल हे हमर बहिन। कहै छै जे भगो तो कहियो घुर के अइबे नहीं करे कहाँ अबै तऽ तू कहिया जाइ छौ ओकरा घरे से आय केकरा घरे हमरा बहिन के घरे कैला फोन जाब केलका। हम भरा दुतिया मानै भैया हौ आबि गेलिया हौ बाट देखते देखते यहर पहर तक गेल है अपन भाईजी? अच्छा है या देखा एलै हैया छियौ देखी देखी कनियो है यही या जा चलि एलियै हाँ आबि गेलियै कहै छियौ नहि औतै। सोहाग बाती पुतर बाती पूरा काम कऽ लेने छलियै भैया के बात तकले फोन केलियै कहलकै अबै तोही तऽ आबि गेलियै भने पूरा चलि चलि एलियै। गोर लगै छियौ खुश रह बौआ रे बढ़िआँ रह कथी कथी आनने देखी ना केरा छलै हमर भैया रोपने से जतबे टाके रोपलकै ओहने ओहने छीनी भेलै आ चारि गो धऽ लेलियै लाउ ने कनिया है नत लेबा वाला सामान सब चलि लाउ। एलियै हाँ चलि एलियै बौआ के केना हमरा छै देने केरा गे भाय के देब हम ए, ए, सर्दी भेलै तोनी को नहीं ये केरा चाही। नहीं खा नत ले दवाई करते करते दिमाग खराब हो यार दा ना हमहूँ खैबै लाबा लाबा कनिया ला लू सब कुछ चल अच्छा, भैया। छलियो अजबाइन के भैया के गोरो ने लगल या भैया गोर लगै छियै धर हाँ कते हौवा गेल है हौवा बुआ घर के आबै रुको आय तोहर बाप भाई तो कुछो लग नहीं अबै कहियो हे हमरा छोड़ भाई देना। भाई बाप दिया कुछ नहीं बज से कह दै छी कहाँ कुछ लके आयल त ओ छोटकिन मा केरा लके आयल हब चुपला हा ओना कैला बजै छै तोरा घर से इहो लग नहीं अबै हां जाओ एला सब हम नहि कहै लऽ के छियै आबी कहाँ। तोरा घरे अखन नया बियाह भेलै फूलो के फूलो ससुरा से अतै तऽ ले नहि अतै कि हम कते दिन अनबै हम तऽ अपना भाय लए मात्रे अनबै गंगा नतैया जमुना के हम नती अपना भैया के हमरा भैया के बाघ कटै सुगर कटै दाँती लगै मिर्गी लगै है शराप है लोक भैया के भैया के शराब पी शरापे है मिर्गी लगै कहियो साँप ना मर काटि जाए लै लगी ओना कैला बजै है हँ तो वो तो शराबे भेलै ने हाँ जैसन पूजा करे हँ, जैसन तोरा। गंगा के पानी लहरे वैसे हमर भैया के उ औरदा बढ़े बा कतौ जाए जंगल में शिकार खेला ला खेला ला जाए कतौ कोनो काम कर जाए सांप काटि लै को तो भाई कुछो भऽ चाचा जाए। हम कैला थी लियो गे नत केला लियो भैया गई हाँ। सांप काट ले तो हमरा तास नत लगे कौन फायदा अही साल लेने छै हाँ? सब साल भैया के शराब पी है बहिन जते शराब पीना है। जते गारि पढ़े है बहिन तते भैया के औरदा बढ़े, ताहि दुआरे एहन बात अच्छा। करै छियै। हाँ, बाघ खा लो, मुंह में मिर्गी बीमारी धऽ लो, पेट में कछबी भऽ जाओ, हमरा भैया के मिर्गी पकड़ि लो, बज्जर गिरो, टुनकी फुटि जाओ, लकवा धऽ लो। चल देख ले। आँय? भाई क्या तेज करैया। कोनो कोनो से निकालै छी। नहि भऽ गेलै की? हमरा पता कोन पीत हो गे? पीत तऽ नहि तऽ भगवान। कहिया कहै छी कोनो काम कर जाता। अच्छा, ठीक। मिर्गी लागि जाए, सांप काटि लाए, कथू भऽ जाए। आ शराब पी है, शराब गारि पी। पढ़े है। हम दोसर ठाम हम नहि नहीं देखलियै। देखने छली कतू से गारि पड़ी आ शराब। हम बुझै अच्छा छी। ठीक है, तो सब सिखबे तू कही। थोड़ा नाराज हो की? हाँ। लाबा दान दे छला लाबा। कथी? गै माय के माय, मारे रौदा लगे है। देखै छियै सरकार रोड के व्यवस्था कऽ देलकै, सड़क के पीच कऽ देलकै, लेकिन गाड़ी के व्यवस्था नहि केलकै, से घर तक ले पैदले आबऽ पड़े है, ओतही तक ले गाड़ी अबै है। गे माय गे, हमर घर चलि एलै। लाबा ओते गारि पढ़ल जो हाँ, ढौआ गारि लाबा। पढ़ू। आगे बुआ पढ़ो के ढौआ ले। बाबा सिर भऽ जाइ से गारि कहाँ पढ़ली? दूर जो सो तहन हन गारि। तोरा निपटा देबो हम। ना बढ़िया होय कहीं गारि पड़ी तऽ। ढौआ लाबा ने। आँय? ढौआ लाबा ने। कते? जा कते जते देबा तते बहिन के ओर अंत नहि रहे जेबा। गदिया के ये फूल होइए। फुआ सेहो चलल छै, गोर लागै छियै। खुश रह, सोहागवती पुत्रवती, देखिए गोर लागै खुश छियै, रह। गोर सब गोरा लागै चलि गेल। देखी हमरा बहिन चलि एलै आब। गई हाँ। माय गई, देखा आ हमरा जे सामने गरियलकै नहि तऽ हम तऽ नहि छोड़ऽ वाला छी। छी। ये में मिठाई भौजी है, धऽ लियौ, ई भेज देने छलै। हाँ केना हो घर वाला केहन हो? बड़े चिकन, बड़े मानदान। ने जमान के लगेते। नहीं, ओकरा ई ऑफिस में नहीं छुट्टी देलकै, भरदुतिया के छुट्टी नहीं होय ई ऑफिस में, ताहि दुआरे। एना होइ है बौआ गे, हे जकर घर वाला देखऽ में बड़ सुंदर रहता, जकर घर वाला बड़ सुंदर रहतो से बड़ धोछ रहतो, आ जकर घर वाला जते बिकटे रहतो तो तते मानदान करतो। तोरो घर वाला तेहने करिकबा हो आ हमरो बुढ़बा तेहने, ताहि दुआरे मानदान हमरो बड़े आँय कुल गे, मानदान करतो। तू तू बेइज्जती केलही कि बड़ाई केलही से कहि गे तऽ। तऽ जमाइ है तऽ गारि नहि पढ़बै गारि। जमाई गारि पड़ी है। देखी ना हमरा। माय के बहिन कहाँ गारि पढ़ै है, बाप रे, केहन केहन लिखन बिखन के गारि पढ़लकै बुढ़वा के। भऽ गेलौ? हाँ हम लऽ ले ने तऽ हम करियौ। गे, गे बौआ, आँय? तोहर भौजाइ हो ना, ओकरा गाँव में ई पबनी सब नहीं होइ। ओकरा बुझलो ने भाई के गारि पढ़े तऽ औरदा नहि पढ़े गारि, आ से ओकरा हो नहि गे, सब साल तऽ पढ़बे करै छौ। बुझल। ले ले बैठ बैठ ले हम यहाँ के नहीं आ बुझल सुन, सब साल ई पढ़। बात विधि है गारि पड़ी जा। हमरा जे गारि पड़तै मुँह कान नहि टेढ़ करी। हाँ वो तऽ पैसा ना। देखी ना धर फर नहीं एलियै या भैया के ठोपो नहीं केलियै या। लाबा भैया ये ला। तू तो बिसर सब साल तू बिसरे जाइ छै, कभी मिठाई खियाबै बिसरि जाइ, जा मिठाई नहीं आनली। वो कहाँ खियौ? गै केरा अनने छियै ला, आँय? ओकर भैया के रोपल आबै केरा। विधि में होतै। आ आरो दै छियै, आरो छै। ला ला कुछो खिया दे तऽ भऽ जाइ पूरी लगेलियै। लेल छी ओ देख है की देख है बुझल ला। भैया लगतो दहे आज मंगनी एने गारि होते पढ़लियो है। ला हाथ ला। शाम समय सकाले चलि एलियै ना। बाप रे बा, साल भर के पबनी है। ककरा कही ना? आ तू पढ़ कहि दही। गंगा नोतैया जमुना के, हम नोतैया खीबा भैया के, हमर भैया शिकार खेलला जंगल ने जाओ, बाघ डसौ सांप डसौ, काट गरे फूस गरे, एको रति रोइया भगन नहीं हो। दे फूल। आँय? तू अपने गारि पर ओकर गारि हम अब नहीं होगी। हाँ आई आई तो यहाँ अपना भैया के गरियलियै ने, तऽ ओकरा गरियाबै ने तऽ अहाँ केना गरियाबै छी? या बेसी ने बाजा। अच्छा ठीक है फुआ, छोड़ दे, हम अपने बढ़िया। हमर भैया के ससुरा में सार के आँख फूट जाए। हाँ हाँ। हमर भैया के ससुरा में ओकर सार के टांग टूट जाए। अहाँ भैया के गरियौ ने तऽ हमरा बहिन के केना गरियाबै छी? हम अपन भैया के गरियाबै छी की? एकटा आब कही ना, कही ना ओकर मताई के लगे हमर बाप भागि जाए। हाँ, हाँ, भैया। हाँ, ठीक ठीक। चुप ना, गाय पड़ै छी, विध होय है। हमर नाम लगा गारि पड़ी ना। हमर भैया के साउस के हाँ। पेट में कछबी भ जाए। ए मुँह सम्हार के बाजू। भैया देखो भौती नी मुगी। विध होय है, तऽ केकरा कहै है? यहाँ के गरियेतै तऽ नहि होतै। हमरा भैया के गरियाबै। हमरा भैया के साउस के, हमर भैया के ससुर के ऐ कथी कहे गांव में के हमर सासुर हटि जाय। हाँ कही ना, कही ना मरलहवा के गारि पड़ी ना, धर्म होता बहुत जर खसो धर। तू तू गारि पर कोई बात। हमर ससुर मरि जाय। भाई ये वो है तब हमरा प्रेम मताई में के गरियाबै देबा। है, अपना ससुर के गरिया देली तऽ कथी हम भऽ गेल? बचबे नहीं करब फुआ। हाँ देखी पहिल बार देखी। बियाह के पहले साल हो बाऊ, देखो हमरा केना केना करे है, बेटी दूर भ गेला। हमरा देखी ना पीत लहरतै ने, छौरा है तै दुआरे बहिन छोड़ दूर भऽ ओही हाथे थपरिया देबौ। नहीं, हम गरियाबे छी तकरा बड़ दिक लग जाय है, बहिन गरियाबे त बड़ मीठ लगै। नहीं बीत भाई सार। कर लुटबी बीत हो त नहीं गरियाबो। वना कतो गरियल का सही के तोहर मतार ओहन ह जे उड़ेर जाता है। तो नहीं कहू, हम नहीं सुनऽ ओहिना चाहै लोग कहे है गप। नहीं सुनबे ना, चल जो घर में जा। बस। सुन ना, सुन ना, एक लास्ट नंबर के नंबर। लास्ट में एकटा रुको ना, लाइक कनिका जाय ठीक दियौ है तब बुझाबै। लास्ट में एकटा कथी गार पड़ै छियै? हमर साली हमर नहीं नहीं, हमर भैया के घर वाली के बाबा सिर भ जाय। छोरी बड़ मजा क्या है गए पान एने साला का भाई। अइली या त चुपचाप अइला विध करू अपन, आ हमरा जो गरियली त भगा देबै जस। देख छोड़ दे, नहीं मारी ना वो नहीं देखने है कहियो चुगला बाऊ करे जी। चुगली बिलैया करे म्याऊ, चुगला करे आय पान हो। पान खुआ पहले ही खाई दी तो आ यौकरी गई, यौकरी बीच का खिया देना और दाम बढ़तै। भीख नहीं खिया दे तू से मर जइते। हां ए हमर तो गई दहेज मांग, दहेज मांग गप सप है, दहेज दा भैया। लब 5000 रुपया लगा। कौन 5000 कमा के धऽ देने छियै? दे नहीं जाओ। आ बाप के कमाई भैया भरा दुतिया में लुटबिया उहे दुलरुआ भैया। कते दू दाई दाई तोरे दिया बहन के नहीं का रख ले भैया होला। हम धोती खोल के रख लिया। धोती कैला हमरा ई सब पूरा करबै है, घर में मार कराबे लागी दुनू। जौआ के मार मार के हम थू थू के जनमल छै, घर जेबे। तनका देर चुप चुपचाप बैठ। नहीं तू रख ले। आ जिंदगी के कमाई भैया देखने छलियै उन गार कराबे वाला पीस है ई आन आन बेर से जे पबनी होतो त मोगी के घर नहिरा पठा दिया। अब चल गेलो। हां हम पायल सेहो बना देबो। हां भैया भैया वो हमरो चाही झुमका लाबे ना। कथी गदैया वो परस देलकै या भतीजा पायल बना देलकै तो झुमका बना दे। अब एकटा बात कहता। हां तोरा बियाह में नहीं देलियो? बियाह ने देलकै है, विध वाला भरदुतिया के है, भाई के आशीर्वाद है, लाबे ना। गायर त तेहन मीठ मीठ पढ़ला। गायर पढ़े तो जो औरदा बढ़े है, हमर भाई के कुछो भ जाए, बाघो सामने में जीत के अतै, बजरो के सामने में जीत जतै, कछबियो के सामने में जीत जतै। हां चिंता नहीं कर। हां तोरा घर अबै छु ना। हां हार बना देबो। मर बरनी ओइ हार के घर जा के देतै कखनी देतै। आ जिंदगी के कमाई भैया भरा दुतिया में लुटाबा हो ढुना मुनमा भैया, आ तब जइबै न ससुराय अपन हे दुलरुआ भैया। लाबे ना गीत गबै छी बड़ ठीक लगलो। आ ढौआ लाबे ना हो, देख हम भतीजा देलकै आइ काल्हि के छाड़ा है ओते देलकै, हम बूढ़ भऽ गेलियै हमरा नहि देबा। तो हम कमाए छी तो देलिए, अब बूढ़ पुरान कमाए है नहीं, कमाए से मतलब नहीं है, हम बूढ़ भऽ गेलियै, हमरा मरऽ के उमर है, हमरा बेसी के देत ओकरा कमो देत। जिंदगी भरि लेते रहबी। हां त तो नहीं बात, हम अपना भाई से लै छी ना। ले ना दो तो देबे करतै कि नहीं कतौ दै देबे करतै जे होते कथी सब है राख ना जे से ओइमे है। आ ढौआ गई ढौआ पता में ओते कीमती सामान देलियो। गई का कीमती सामान में कथी होतै? दिमाग खराब कनिया वाला है, कनिया वाला कटा है हार हार सब में चुप जाय दही ढौआ लाबा, ढौआ लाबा भैया। देखलिए घर में अब करबा दियो। ओहिना तेना भाड़ा नहीं लगतै, जाय नहीं पड़तै फूल हो गए केना करी गए, जते बहिन के देबह तते नहिरा आबाद रहतै है, तते धन बरसतै। ला ढौआ। हां दीपुआ कहै छी कैला दे तोरा हमर भाई देलक ना उ ओकर वाली करिकिया के उ त रह दही करिकिया के हेतै तेहने गार पड़तै ना कि। हां त हम त जेबै अखिन ते बुढ़वा तोर खेर ना। देखी हमर भैया के जुग जुग जीवा हमर भैया, देखी हजारी देलकै। भगले ने? हां भऽ गेलै। त खाना नहीं खेलिए? आय खाना त लगाबो ना, खाना खाइए के चलि जाइ छी। ए खाना खा के जे खाना खाइ पड़तै कि केना ने हम त रहब रह ना त के ने खबरे खाइ लगबे खाना कह कनिया के कह। ए ए खाना लगाओ त अपना आदमी के त कमाई भ गेलै। जय यहिना के दिल खुश आशीर्वाद दही हमर भाई भतीजा के सब आबाद रहतै तब न होतै से त। आ वो झरकरी मोगी केहन कपार ने सुट गेल। ठीक नमकीन हम झगड़ा करल हो।